यीशु मसीह के महापवित्र नेह में हम अहाँक स्वागत मैथिली कार्यक्रम आशा की ज्योत में कहि रहल छी। तहन अपन भाई के नेह के स्वीकार करू। हम अहाँके नमस्कार कहि रहल छी। आशा अछि जे अहाँ सब खूब नीकसँ होयब, मुदा अहाँके धियापुता सेहो नीकसँ होयत। मुदा जे काज अहाँ करैत छी ततो अहाँ खूब नीकसँ आनन्दितसँ काज करैत होयब। एहि सभटा बातक हम अहाँके बता रहल छी, किएक तऽ अहीँके पातीसँ हमरा लोकनि एहि सभटा बातक जानकारी प्राप्त करि रहलहुँ हँ। मुदा आजुक अध्ययनमे हमरा लोकनि जे अध्याय लऽ कऽ उपस्थित भेलहुँ हँ ओ अध्याय थिक 44। एहि अध्यायमे हमरा लोकनि देखब जे यूसुफ अपन भाय सबके घर पठा दैत छथिन आ तकरा बाद की होइत अछि, यही बातक जानकारीके लेल हमरा लोकनि उपस्थित भेलहुँ हँ आ प्रभु यीशु मसीहसँ नेह करैके लेल हमरा लोकनि उपस्थित भेलहुँ हँ। तहन आउ प्रभु यीशु मसीहके नामसँ हमरा लोकनि कनि कालक लेल प्रार्थना करब। तहन हमरा संगे अहूँ अपन मस्तकके झुकाउ आ पिता परमेश्वरसँ प्रार्थना करू। हे कृपालु परमेश्वर, हे दयालु परमेश्वर, हे महान परमेश्वर प्रभु जी, हम अहाँके धन्यवाद दैत छी प्रभु जे एहन अवसर देलहुँ जे अपने भाषामे प्रभु अहाँके कार्यक्रम सुनैमे, अहाँके पवित्र पोथीके सुनैमे अवसर देलहुँ प्रभु। एहिके लेल हम अहाँके धन्यवाद दऽ रहल छी प्रभु। प्रभु जी, हमर जे श्रोता भाई बहिन छथि, जँ हुनकामे सँ केओ बीमार छथि वा कोनो तरहक परेशानीमे छथि प्रभु जी, हुनक बीमारीसँ, हुनक परेशानीसँ प्रभु जी अहाँ मुक्त कऽ दियौन। एहि छोट प्रार्थनाके हम अपन उद्धारकर्ता यीशु क्रिस्तके नामसँ माँगि रहल छी, आमीन। चलू तहन हमरा लोकनि अब आगाँ बढ़ि रहल छी। अर्थात पवित्र पोथीके ई अध्याय बड नाटकीय ढङ्गसँ सन्मुख आबैत अछि। श्रद्धाक बाट दऽ कऽ जँ अहाँ जाय चाहैत छी तऽ प्रभु यीशु मसीहसँ अपन नेह बढ़ाउ वा अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके हाथमे दऽ दियौन। एकटा पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि जे केओ पवित्र पोथीके अध्ययन क्रमबद्ध करैत छथि मुदा एना कहियो नीकसँ करैत छथि, हुनका लेल ई बात बड जरूरी अछि कि ओ अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके हाथमे दऽ दियौन। तहन कथा अछि वा प्रश्न अछि जे कोना कऽ अहाँ अपन जिनगीके प्रभु यीशु मसीहके हाथमे दऽ देबनि। तहन पवित्र पोथीके एकटा विद्वान कहैत छथि कि अहाँ अपन हृदयमे प्रभु यीशु मसीहके ग्रहण करू आ जतेक पाप वा गलत काज आजुक दिन धरि अहाँ कयने छलहुँ ओहि सभटा बातक स्वीकार करू, अंगीकार करू आ प्रभुसँ कहियौ, प्रभु आजुक दिनसँ हम एहन काज नहि करब। एहिके बाद प्रभु यीशु मसीह अहाँके जिनगीमे चलि अयथिन आओर अहाँके जिनगी खूब नीक भऽ जायत, खूब प्रसन्नचित्त भऽ जायत, खूब पवित्र भऽ जायत। किएक तऽ पिता परमेश्वर पवित्र छथि, ओ अहूँके पवित्र कऽ देथिन। पवित्र पोथीमे लिखल गेल छै कि कोनो अपवित्र वस्तु पिताके राज्यमे प्रवेश नहि करतीक। कोनो अपवित्र वस्तु ओतऽ नहि जा सकैत अछि। तैँ जँ अहूँ चाहै छी पिताके राज्यमे प्रवेश पाबी तऽ अहूँके एकटा पवित्र जिनगी बसर करऽ पड़त, एकटा पवित्र जिनगी लऽ कऽ चलऽ पड़त। आब एहिठाम हमरा लोकनि देख रहल छी जे यूसुफके हुनक भाय सबसँ भेँट भऽ गेलनि आ हुनका ओ खुआ पुआ देलखिन। सेहो हमरा लोकनि अगला अध्ययनमे देखने छलहुँ हँ कि अपन भाय सबके ओ खुआ देलखिन आ ओतऽसँ कहलखिन। एना कहियो अध्यायमे हमरा लोकनि देख रहल छी कि ओ अपन भाय सबके ओतऽसँ विदा करैत छथि। बिन्यामीनके अनबाक लेल एना कहियो ओतऽ ओ पठा देने रहथि। यहूदा एहि मण्डलीके एकटा प्रवक्ताके रूपमे काज करि रहल छथि, जेना हम पछिलो अध्यायमे, पछिलो अध्ययनमे अहाँसँ कहने छलहुँ हँ ई बात कि जे एकटा नीक प्रवक्ताके रूपमे ओ काज करि रहल छथि। तहन एहि बातक तैयारीके लेल हुनका ई बात जरूरी रहनि कि हुनको संगति प्रभुमे बड मजबूत भऽ जानि। मान लियौ जँ हुनक संगति प्रभु मजबूत नहि छनि तऽ ओ कोना कऽ अपन परिवारके बनि सकैत छथि, अर्थात प्रभुके परिवारक सदस्य बनि सकैत छथि। हुनका सामनामे एहि तरहक बहुत टा प्रश्न रहनि। ओ घबराबैत रहथि कि हम अपन बाबूके की जवाब देबनि जँ ओ एहिठामसँ हमर छोट भायके एहिठामसँ नहि जाय देताह। हुनका लेल ओ तऽ नेन्हे छलाह, जेनाकि पिताके लेल पूत कहियो वृद्ध नहि होइत छथि। मान लियौ जँ पिताजी 90 बरखक छथि आ पूत 60 बरखक छथि, एहिके बादो पिताके लेल ओ नान्हे कहाबैत छथि। एहि बातक ज्ञान अहूँके होइत, मुदा हमरा लोकनि आइयो देख रहल छी। तहन अब एहि बातक कहल जा सकैछ जे पवित्र पोथीके एकटा महान अध्ययन थिक। एहि अध्ययनसँ हमरा लोकनि एहि बातक देखब कि वात्सल्य प्रेम कोन तरह प्रकट होइत अछि। तहन ओ अपन घरक अधिकारीके ई आज्ञा देलखिन जे एहि सब मनुख अहाँ बोरामे जतेक भोजन वस्तु अटैक तकरा अहाँ भरि दियौक और हरेक मनुखक बोराके मुँह पर पाइ राखि दियौक। ई बात ओतऽ बड स्पष्ट जकाँ बतायल गेल छैक। और हमर जे आज्ञा अछि तकरा अहाँ खूब नीक जकाँ मानियौक आ हमर चानीक कटोरा छोट भाइके बोराके मुँह पर हुनक राखि दियौन। ओ सब यूसुफक आज्ञाके पालन कयलथि, किएक तऽ ओ सब यूसुफके अन्दरमे काम करैत रहथिन, हुनका अधीनमे काज करैत रहथिन। ओ नगरसँ निकलले रहथि और एना कहियो कि कनिके दूर गेल रहथि, कनिके दूर पहुँचल रहथि कि यूसुफ अपन अधिकारी लोकक आज्ञा देलखिन जे एहि मनुखक सबके अहाँ पाछा करू आ ओहि सबके कहू जे अहाँ सब भलाइके बदलामे बुराइ किएक कयलहुँ हेँ। एहि बातक अहाँ पवित्र पोथी बाइबिलके 44 अध्यायके 1 पदसँ लऽ कऽ 5 पदमे देख सकलहुँ। ई ओ पात्र नहि अछि जाहिमे हमर स्वामी पीबैत रहथि आ जाहिसँ ओ शकुन अहाँके देने छलाह कि अहाँ ई ठीक कयलहुँ हेँ। कनि एहि बातक अहाँ सोचियौ, अहाँ जे कयलहुँ हेँ ओ बुरा कयलहुँ हेँ। हुनक अधिकारी हुनकासँ कहलखिन, किएक तऽ हुनक छोट भायके मुँह पर जे चानीके कटोरा राखने छलखिन से अधिकारी सबके मिल गेलनि। अब जँ अहाँ विशेष ध्यान देबाक जरूरत अछि कि किएक एहि तरहक नाटक ओ करलखिन, एना कहियो ई बात किएक ओ करलखिन। हम सोचै छी जे हुनका अपन छोट भायसँ विशेष रूपे किछु गप करबाक रहनि, विशेष रूपे किछु नेह प्रकट करबाक रहनि, तहन एहि द्वारा ओ ई नाटक रचलखिन। अर्थात हुनका हुनक भाइके प्रति कोनो तरहक अवधान नहि रहनि, कोनो तरहक घृणा नहि रहनि, कोनो तरहक द्वेष वा दुश्मनी नहि रहनि कोनो भाइके प्रति। मुदा छोट भाइसँ बेंजामिनसँ हुनका विशेष लगाव रहनि, एहि कारणे ओ एहि काजके करलखिन। एकटा विद्वान कहैत छथि कि मुदा यूसुफक लग ई छोड़ि कऽ आर दोसर कोनो उपाय नहि रहैक, तेँ ओ ई काजके करलखिन। किएक तऽ अपन मालिक जतऽ ओ काज करैत रहथिन यूसुफ मिस्र देशमे, ओतऽ ओ अपन मालिकसँ कहलखिन। हुनका लेल ओ बड विद्वान रहथि, हुनका लेल ओ बड विश्वासी रहथि, तेँ एहिके लेल ई काज करैत रहथिन। एहि बातक जँ अहाँ ध्यान दऽ कऽ देखबै तऽ अधिकारी सभक जो आज्ञा देलखिन या दैत छथि जे अहाँ हुनक पाछा करू, मुदा अहाँ हुनक पकड़ि कऽ देखाबियौक जे ई सब अहाँ की करलहुँ हेँ, भलाइके बदलामे अहाँ बुराइ किएक कयलहुँ हेँ। ई बात जहन हुनक भाय सब सुनैत छथि तऽ बड आश्चर्यमे पड़ैत छथि। एना कहियो ओ सब बड आश्चर्यचकित भऽ जाइ छथि कि हमरा सभक संगे की भऽ गेल। एना कहियो ओ सबटा भाय घबराबै छथि। मुदा ओ सब कहलखिन कि अहाँ सभक बोरामे तऽ नहि भेटल, मुदा जिनका बोरामे ई कटोरा भेटल छनि, चानी कटोरा, जाहिसँ हमर साहेब पियैत रहथिन, इएह कटोरावलाके हमरा लोकनि पकड़ि कऽ लऽ जायब, इएह हमर साहेबके गुलाम बनत। मुदा अहाँ सब अपन घर अपन गाम जा सकलहुँ हँ, अपन देश जा सकलहुँ हँ। जिनगीमे हमर मित्रवर एहि तरहके प्रश्न उठैत अछि, एहि तरहक समस्या आबैत अछि। कहियो कहियो अहूँक जिनगीमे एहि तरहक समस्या भेटल होइत। कतेक बेर एहनो जिनगीमे होइत अछि कि अहाँ गलती नहि कयलहुँ हेँ, एहिके बादो अहाँ दोषी ठहरावल गेल होयब वा भऽ सकैत अछि कि अहाँ दोषी ठहरावल जायब। इहो बात जिनगीमे कोनो अनर्गल नहि अछि, भऽ सकैत अछि, जेनाकि हुनक भाय सभक संगे भेलनि। आब एना बुझियौ कि बेंजामिनके कोनो गलती नहि रहनि, ई स्वयं यूसुफ एहि तरहक काज करलखिन आ हुनके स्वयं पकड़वा देलखिन। देखियौ, एकटा विचित्र घटनाक जकाँ ई बात लागैत अछि। हम सोचै छी जे बहुत विचित्र घटनाक जकाँ ई बात लागि रहल अछि। एहि तरहक परिवर्तन हुनक मोनमे किएक आबि गेलनि? एहि तरहक कथा कतऽसँ हुनका हृदयमे आबि गेलनि? एहि तरहक युक्ति हुनका के दऽ देलखिन? ई तीनोटा बड्ड पैघ प्रश्न अछि। पवित्र पोथीके विद्वान कहैत छथि कि यूसुफके अपन स्वामीसँ बड लगाव रहनि, मुदा ओ हुनकासँ कोनो बात लुका छुपा कऽ करैके इच्छा नहि राखैत रहथि। मुदा ओ नहि बताबैके इच्छा राखैत रहथिन कि हम अपन स्वामीके बता दिए कि सब हमर भाइये थिकाह। जँ बता देबेक तऽ हुनका मनमे तरह तरहक शंका भऽ सकैत अछि। तैँ ओ सोचलखिन कि जहन नीक समय आबि जेतैक तऽ हम अपन स्वामीके ई सबटा बातके बता देबैक। यात्रा आरम्भ कयलथि तऽ एहि तरहक कोनो काजमे बड्ड चिन्ता हुनका सभक अन्दर पड़ि गेलनि आ ओ सब सोचऽ लागलखिन कि जे हम ओतऽ जाकऽ अपन पिताजीसँ की कहबनि। मुदा एहि तरहक बात यूसुफ जानि बुझिकऽ एहि तरहक बात मानलखिन, एहि तरहक बात करलखिन, किएक तऽ ओ चाहैत रहथि जे हुनक भाय लोकनि नीक प्रभुक दास बनैक आ ई नहि चाहैत रहथि कि हुनक भाय सब जेना पहिने छलाह हुनक जिनगी एहि तरहक हुएक। देखियौ, इहो एकटा बड्ड पैघ प्रश्न अछि। स्वयं पिता परमेश्वर एहि बातक ज्ञान यूसुफके देलखिन कि हुनक भाय सब जे छथि से कोनो गलत काज नहि करैक, कोनो दुष्टताक बात नहि करैक। एहि दुआरे ओ अपन भाय सभक सबक सिखेबाक लेल ई काज करैत रहथि वा एना कहियौ कि ई काज करलखिन। इहो एकटा प्रश्न अछि, इहो एकटा उत्तर सेहो अछि। पवित्र पोथीके बहुत विद्वान यहू बातक ऊपर कहैत छथि कि पिता परमेश्वरक दिससँ यूसुफ एहि बातक अपन भाय सबके सिखाबैके इच्छा राखैत रहथि, तैँ ओ ई बात ओ अपन भाय सभक संग जानि बुझि कऽ करलखिन। मानि लियौ जँ अहाँके आन्तरिक मन नीक अछि, जँ अहाँ हृदयसँ पवित्र छी वा केकरो लेल कोनो तरहक कोनो खराब बात नहि सोचि रहल छी तऽ परमेश्वर अहाँके संग रहता और अहाँ कोनो तरहक समस्यामे नहि पड़ब। मानि लियौ जँ अहाँ समस्यामे पड़ियो गेलहुँ हेँ तऽ निवारण करैवला परमेश्वर, निवारण करैवला प्रभु यीशु मसीह अहाँके संगे छथि। पवित्र पोथी बाइबिलमे बतायल गेल छैक कि एहन कोनो बात नहि अछि जे परमेश्वरसँ नहि भऽ सकैत अछि। परमेश्वरक एकटा दास दाऊद कहैत छथि कि जहिया कहियो हम कोनो तरहक परेशानीमे पड़ैत छी, हम अपन प्रभुके पुकारैत छी आ ओ हमरा आबि कऽ शान्ति प्रदान करैत छथि आ हमर समस्यासँ हमरा दूर करैत छथि। तकरा बाद दाऊद कहैत छथि कि जँ हम कोनो तरहक समस्योमे रहब तऽ हम अपन परमेश्वरसँ अलग नहि होइब। एहि बातक ज्ञान यूसुफ अपन भाय सबके सिखाबैके इच्छा राखैत छथिन, तैँ ओ एहि तरहक नाटक अपन भाय सभक लेल जानि बुझि कऽ करलखिन। ई बात पवित्र पोथीके विद्वान सब कहैत छथि। एहि बातक सत्यापनक लेल अहाँ एहि अध्यायके 10 पदसँ लऽ कऽ 12 पद धरि पढ़ि सकलहुँ। अहीँके कथन सही अछि, जिनका बोरामे सँ ओ बाटी निकलल अछि ओ हमर दास बनि जायत और अहाँ सब निर्दोष कहायब। एहिके बाद ओ सब अपन अपना बोरा उठा कऽ एना कहियो जल्दी जल्दी धरती पर उतारि कऽ अपन अपन बोराके मुँह खोलनाइ आरम्भ कयलथि। ओ सबटा बोराके मुँह खोलि कऽ ओहिमे सँ खोजलनि, मुदा कटोरा बेंजामिनक बोरामे भेटलनि। देखियौ, एहि बातक अहाँ 44 अध्यायके 10 पद आ 12 पदमे देख सकलहुँ हँ, जे हम अखन अहाँके लेल पढ़लहुँ हँ। ओतऽ एहि तरहसँ बतायल गेल छै। अहाँ इहो बातक बड़ सत्य थिक जे यूसुफ एहि आज्ञाके देनाइ जरूरी रहनि, किएक तऽ ओ चाहैत रहथिन जे हुनक भाय लोकनि एहि बातक सीखैके कि बिना परमेश्वरक आज्ञाक बिनु हमरा लोकनि एहि धरती पर कोनो काज नहि करि सकलहुँ हँ। जँ हमरा लोकनि कोनो काज बिना परमेश्वरक आज्ञासँ करब, जँ हुनक प्रेमक बिनु करब, जँ हुनक इच्छाके बिनु करब तऽ हमरा सब गोटेके सफलता नहि भेटत। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, हम अहाँसँ कहब कई बातक कनिया ध्यान दऽ कऽ राखियौ। एना कहियौ कि गाँठि बान्हि कऽ राखियौ कि पिता परमेश्वर कहैत छथि कि हुनका अहाँ आगाँ लऽ जइयौ आ पाछा पाछा अहाँ चलियौक। यही अध्यायके 13 पदमे एहि तरह बतायल गेल छैक। तहन ओ सब अपन अपन वस्त्र फाड़ि कऽ आ अपन अपन गधाके लऽ कऽ नगरीके दिस फिर अयलाह। एहिठाम एकटा बड्ड एना कहियो हृदय विदारक दृश्य उपस्थित होइत अछि, किएक तऽ ओ सब बहुत निराश भऽ गेलखिन आ सोचऽ लागलखिन कि हम पिताजीके जाय कऽ की कहबै, किएक तऽ हमर छोटे भाय जिनका विषयमे हम अपन बाबूसँ कहने छलहुँ हँ जे हम हिनका लऽ कऽ अयबनि, मुदा इएह एहिठाम फँसि गेलाह। अब हम अपन बाबूके जा कऽ की कहबै? ई बात हुनका सभक मनमे खूब घुरऽ लागलिक। मुदा ई कोनो अनर्गल बात सेहो नहि थिक, किएक तऽ ई बात बड्ड जरूरी रहै। ओ अपन बाबूसँ कहने छलखिन कि हम बेंजामिनके लऽ कऽ जरूर अपना सङ्गे आयब। आब देखियौ, एहिठाम बेंजामिने फँसै छथि, ओतऽ ओ गुलाम बनै छथि। ई बातक सोचिकऽ हुनक भाय लोकनि बड्ड दुखित भेलाह। आब एहिठाम देखियौ कि हुनक पापक ई बात एहिठाम सामनामे आबैत अछि जे हुनका सभक मोनमे एकटा एहि तरहक भावना उठलैक कि हमरा सबके गलत काज नहि करबाक चाही। यैह बात परमेश्वर चाहैत छथि अहूँसँ वा हमरासँ। किएक तऽ पवित्र पोथी बाइबिलमे लिखल गेल छैक कि जे टूटल मन परमेश्वरक बड्ड पसन्द छनि। जे मन परमेश्वरक दिस छथि ओहि मनसँ परमेश्वर बड्ड प्रसन्नचित्त रहैत छथि। किएक तऽ परमेश्वर चाहैत छथि कि जे केओ हमर सृष्टि छथि, मुदा जे केओ हमर सृष्टि थिकाह, विशेष रूपे मनुख जाति जिनका हम ज्ञान बुद्धिसँ भरिपूरित कयलहुँ हेँ, ओ जँ हमर गुणानुवाद करैत अछि तऽ एहिसँ नीक आर कोनो बात हमरा लेल नहि अछि। एहि तरहक मनसा पिता परमेश्वरके छनि आओर एहि बातक सोचमे पड़ल रहैत छथि। बिन्यामिनक बोरामे ओ कतऽसँ कटोरा आबि गेलैक, ई बात सभक मोनमे घुरनाइ आरम्भ भऽ गेलैक। किएक तऽ सोचैत रहथिन कि एहि बातसँ ओ सब बड्ड दुखी रहथि। आर तहन यहूदा आ हुनक भाय यूसुफक घोर एना कहियो पऽ अयलाह। ताहि कालमे यूसुफ अपन घरे पर छलाह। ओ सब नतमस्तक भऽ कऽ हुनका आगू धरती पर खसलथि। ई बातक अहाँ 44 अध्यायके 14 पदमे देख सकलहुँ हेँ बा पढ़ि सकलहुँ हेँ। 15 पदमे एहि तरह बतायल गेल छैक, तहन यूसुफ हुनका सभक कहलनि जे अहाँ सब इएह कयलहुँ हेँ जे हम अहाँक संगे नीक करलहुँ और अहाँ हमरा संगे खराब काज करैके किए विचार करलहुँ हेँ? की अहाँ सब नहि जानैत छी कि हम शकुन करैवला व्यक्ति थिकहुँ हेँ? ई बातक ज्ञान की अहाँ सबके नहि छल? एहि बातक अध्ययन जँ अहाँ 15 पदक करबै तऽ अहाँके भऽ जायत। जेना हमरा लोकनि बहुत पहिनहिए जानि चुकल छी जे ओ यूसुफ बड्ड विश्वास योग्य मनुख छलाह। एना कहियो कि ओ सदिखन परमेश्वरक संगतिमे रहैवला एकटा मनुख छलाह। हुनक योग्यतामे कोनो तरहक घमंड नहि रहनि। ओ नहि चाहैत रहथि कि मनुख कोनो तरहक घमंडमे फँसैक। तेँ एहि कारणे सदिखन ओ नम्र बनि कऽ अपन पिताक सामनामे अर्थात परमेश्वरक सामनामे रहैवला मनुख छलाह। अब देखियौ, तेँ परमेश्वर यूसुफके आ हुनक महानताक वाचा बान्हि वाला मनुख छलाह। एना कहियौ कि पुरना नियममे ई एकटा एहन मनुख छथि जे हुनक आज्ञा मानैवला एकदम आँखि मुनि कऽ मनुख छलाह। एक गोटे कहै छथिन, एकटा विद्वान कहै छथिन कि यूसुफ आँखि मुनि कऽ पिता परमेश्वरक आज्ञा मानैवला मनुख छलाह। ओ कहियो एम्हर उम्हर ताकैवला नहि छलाह। जे आज्ञा पितासँ हुनका भेटैत रहनि ओहि आज्ञा पर ओ अडिग रहैत छलाह। मुदा हुनक जान किएक नहि चलि जाइक, हुनक प्राण किएक नहि चलि जाइक, एना कहियो हुनका अपन प्राण किएक नहि गमाबऽ पड़ैक। एहिके बादो ओ परमेश्वरक आज्ञासँ पाछाँ हटैवला मनुख नहि छलाह। यूसुफके एहि बातक ज्ञान भऽ गेल रहनि कि पिता परमेश्वरक छोड़ि कऽ आर दोसर केओ हुनका मदद नहि कऽ सकैत छथि। हमर मित्रवर, हम अहाँसँ कहब, कनेक अहाँ अपन हृदयके ऊपर हाथ राखि कऽ देखियौ कि तकलीफक कालमे, मुसीबतक कालमे के अहाँके सहायता करैत अछि। तकलीफक कालमे वा मुसीबतक कालमे अहाँके सहायता करैवला के छथि? परमेश्वर छथि। एहि बातक अहाँ बुझि सकलहुँ हेँ। तहन देखियौ, एक गोटे हमरा कहलखिन कि एहि बातक हमरा ज्ञान अछि, व्यवहारिक ज्ञान अछि। जहिया कहियो हम कोनो तरहक परेशानीमे पड़ैत छी तऽ परमेश्वर छोड़ि कऽ आ दोसर केओ हमरा नीकसँ मदद करैवला नहि छथि। एना कहियौ कि हमरा सामनामे परमेश्वरक छोड़ि कऽ, हमरा सन्मुखमे परमेश्वरक छोड़ि कऽ आर दोसर केओ ठाढ़ नहि होइत छथि, दोसर केओ उपस्थित नहि भऽ सकैत छथि जे ओ हमरा मदद करैक। हमर मित्रवर, हमर भाय बहिन, अहाँ एहि बातक सोचियौ कि प्रभुके छोड़ि कऽ आर दोसर केओ अहाँके मदद करैवला नहि छथि। एहि बातक पूर्ण ज्ञान हमरा लोकनि सुनैत रहैत छी कि परमेश्वरक छोड़ि कऽ केओ मदद करऽवला नहि अछि, मुदा एहि बातक ऊपर हमरा लोकनि विश्वास नहि करैत छी। जहन एहि बातक ऊपर व्यवहारिक विश्वासक समय आबैत अछि, काल आबैत अछि, तऽ हमरा लोकनि पाछाँ हटि जाइत छी आ कहैत छी कि जँ प्रयासे नहि करब तऽ कोना काज होइत। हम ई नहि कहै छी जे प्रयास नहि करू, पवित्र पोथी बाइबिल सेहो नहि कहैत अछि कि अहाँ प्रयास नहि करू, मुदा प्रयास जरूर करू। मुदा एकर इएह मतलब नहि भेल कि खाली अपने ज्ञानक अहाँ लगैयौक, मुदा पिता परमेश्वरक अहाँ आगाँ राखियौक, तहने अहाँ देखबै कि अहाँके प्रयास कतेक सफल भऽ रहल अछि। एहि तरहक बात अहाँके जिनगीमे भऽ सकैत अछि, किएक तऽ हमरा लोकनि जाहि युगमे छी एहि युगमे तरह तरहके समस्या, तरह तरहके एना कहियो बात हमरा जिनगीमे होइत रहैत अछि वा अहूँके जिनगीमे होइत होइत, किएक तऽ पिता परमेश्वरसँ जे केओ अलग रहैत छथि हुनका जिनगीमे एहि तरहक समस्या आबैत छनि। आब एहिठाम दोसर प्रश्न अछि कि जे केओ प्रभु यीशु मसीहके मानै छथि केओ हुनका जिनगीमे कोनो तरहक समस्या नहि आबतै? आबितैक जरूर, किएक तऽ यूसुफके देखियौ अहाँ, ओ परमेश्वरसँ डरैवला मनुष्य छथि। पवित्र पोथी बाइबिलमे बहुत बेर बतायल गेल छैक कि यूसुफ परमेश्वरक संग रहैवला मनुष्य छलाह। तऽ की हुनका जिनगीमे तकलीफ नहि भेटलनि? की हुनका जमीनमे एना कहियो तकलीफ नहि अयलनि? की हुनका जिनगीमे कोनो तरहक एहन काज नहि भेलनि जे नहि होयबाक चाही? एहि तरहक बात नहि अछि। हमर मित्रवर, अहाँसँ कहब हम कि जँ अहाँ परमेश्वरक संगे छी तऽ तकलीफोके कालमे अहाँ शान्तिके अनुभूति करब कि प्रभु हमरा संगे छथि। बीमारियोके कालमे, गरीबियोके कालमे प्रभु हमरा मदद करताह। एहि तरहके बात ओ अपन भाय सबके सिखेबाक लेल एहि तरहक नाटक यूसुफ करलखिन, जाहिसँ हुनक भाय लोकनि एहि बातक बुझैक कि परमेश्वर सब कुछ छथि, हमरा लोकनि किछु नहि थिकहुँ। एहि बातक ज्ञान ओ अपन भाय सभक देबैके इच्छासँ एहि तरहक नाटक करलखिन, एहि लेल कि हुनक भाय सब एहि बातक जानि कऽ आगाँ बढ़ैक। प्रभु परमेश्वर अहाँके आशीष दैत छथि। किएक दैत छथि? किएक तऽ अहाँ हुनकासँ प्रेम राखैत छियै। जँ मान लियौ कि जँ अपन माइयो बाबूसँ प्रेम नहि राखबै तऽ की अहाँके माय बाबू अहाँसँ प्रेम करत? हम सोचै छी जे नहि करत। ऊपर मोनसँ कहत कि हँ ई तऽ हमर धियापुता अछि, मुदा हृदयसँ अहाँके प्रेम नहि करत। जहन माय बाबूक संगे ई बात लागू होइत अछि तऽ पिता परमेश्वरक संगे किएक नहि लागू हेतै? किएक तऽ ओ सब हमर आत्माके पिता छथि। सांसारिक माय बाबू तऽ हमर दैहिक माता पिता छथिन। एना करब जे हमरासँ दूर रहब आ जिनका लगसँ कटोरा निकलत छनि वएह हमर दास होइत। अहाँ सब कुशल अपन पिताक लग चलि जाउ। एहिठाम देखियौ अपन भाय सबके हुनक पिताक लग पठाबैत छथिन। 44 अध्यायके 17 पदमे ई बात बतायल गेल छैक। जँ अहाँके लग पवित्र पोथी बाइबिल अछि ताहि बातक अहूँ पढ़ि सकलहुँ। एहिके बाद यहूदा बड विनती करिके यूसुफसँ कहैत छथि कि जँ अहाँ हमर छोटका भाइएके नहि जाय देब तऽ हमर पिताजी एहि संकटमे रहत, एना कहियो कि ओ मरि जेथिन जहन ओ सुनथिन कि हुनक छोट भाय, हुनक छोट बेटा नहि आयल छनि। ई बात सुनि कऽ ओ बड दुखित भऽ जेथिन। परमेश्वरक ई बात अछि। देखियौ हुनक मोनमे, अर्थात यहूदाक मोनमे अपन भायके प्रति कतेक प्रेम झलकैत छनि। ई देख कऽ आ बा ई सुनि कऽ हुनका बड आनन्द भेटैत छनि। ई बात पवित्र पोथीके विद्वान लोकनि कहैत छथि। अब देखियौ आगू एना बतायल गेल छैक कि ओ तऽ ओतऽसँ जायबाक लेल तैयार नहि रहथि, मुदा हुनका ओतऽसँ जाय पड़लनि, किएक तऽ ई राजाके आज्ञा रहैक आ हुनक राजाके आज्ञाके केओ उल्लंघन नहि कऽ सकैत छथि। एहि बातक ज्ञान से हुनका रहनि। आब ओ की करता ई सोचि कऽ बड यहूदा दुखित भेलाह आ हुनक भाय सब जे हुनका संगे रहनि सेहो बड दुखित भेलाह। यहूदाक विषयमे एहि कारणे बतायल गेल छै कि आगू हमरा लोकनि देखबै, तैँ एहि कारणे हुनके वंशसँ, हुनके प्रजातिसँ प्रभु यीशु मसीहके अवतरण होइत छनि, अर्थात संसारके उद्धारकर्ताके अवतरण होइत छनि। वएह प्रभु यीशु मसीह अहूँसँ प्रेम करैत छथि। अब तऽ हम इएह कहब कि अहाँके लग जँ पवित्र पोथी अछि तऽ एहि अध्यायके अहूँ पढ़ि कऽ अध्ययन करू प्रार्थनाक साथ, तहन अहाँ एहि बातके बुझि सकलहुँ हँ। एहि कारणे ई देखबाक लेल जे बेटा संगे नहि छथि ओ तुरन्त मरि जेताह, ई बात भऽ गेल छनि। अब तऽ अहाँसँ विदा होइके काल भऽ रहल अछि। फेर दोसर दिन भेँट होइत। प्रभु यीशु मसीहके प्रेम, हुनक करुणा आ दया सदिखिन अहाँके जिनगीमे बनल रहैक। आमीन।